नमस्कार, अपन न्यूज में स्वागत अछि। शुरू करी हेडलाइंस। धरान में मोटरसाइकिल दुर्घटना भेला से एक गोटे के मृत्यु। दांग में मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ि कऽ 2 गोटे के जान गेल। मधेसी तथा थारू महिला सब प्राथमिकताक संग मनाबय जितिया पाबनि आइ मनाओल जा रहल। हिंदू राष्ट्र के मांग करैत आयल हिंदू परिषद नेपाल जनकपुरधाम में जनजागरण कार्यक्रम के आयोजना केलक। बंदूक उठा कऽ कोनो शासन आबि नहि सकबाक भेला सँ बंदूक छोड़ि कऽ राजनीतिक मूलधार में आबऽ विप्लव समूह के नेकपाक वरिष्ठ नेता नेपाल के आह्वान। आ चीनिया राष्ट्रपति शी जिनपिंग दसैँ लगले नेपाल भ्रमण में अयबाक पक्का। आब समाचार विस्तार से। धरान स्थित अमरहाट में मोटरसाइकिल आ स्कूटर एक दोसर से ठोकरौला से दुर्घटना भेला पर एक गोटे के मृत्यु भेल अछि। भेरेटार से धरान आबि रहल को 37 प 773 नंबर के मोटरसाइकिल आ धरान से भेरेटार दिस जा रहल को 31 प 3034 नंबर के स्कूटर एक दोसर से ठोकरायल छल। मोटरसाइकिल संग ठोकरायल स्कूटर उछैट कऽ ना 7 ख 1825 नंबर के ट्रक संग फेर से ठोकराय पहुंचला पर स्कूटर चालक धरान 13 के सवीन राय के मृत्यु भेल अछि। राय के इलाज के लेल अस्पताल ल जाइत काल बाटे में मृत्यु भेल पुलिस जनौलक अछि। मोटरसाइकिल चालक मोटरसाइकिल आ स्कूटर पुलिस के नियंत्रण में अछि। ट्रक चालक फरार रहल अछि। दांग के घोराही में भेल मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ि कऽ 2 गोटे के मृत्यु भेल अछि। घोराही उप महानगरपालिका वार्ड नंबर 9 गुकाली डाँडा में रात 4 प 7893 नंबर के मोटरसाइकिल दुर्घटना भेला सँ वही ठाम निवासी 25 वर्षक मनोज विक आ घोराही 5 धरना निवासी 25 वर्षक दीपक विक के मृत्यु भेल पुलिस जनौलक अछि। तुलसीपुर से घोराही दिस जा रहल मोटरसाइकिल दुर्घटना में पड़ि कऽ गंभीर घायल भेल दुनू गोटे के इलाज के क्रम में मृत्यु भेल पुलिस जनौलक अछि। सीमेंट के पिल्लर में ठकरायल आ दुर्घटना भेल बताओल गेल अछि। पृथ्वी राजमार्ग सड़क खंड अंतर्गत तनहु के आबू खेरेनी गांवपालिका वार्ड नंबर 3 पेट्रोल पंप समीप दुर्घटना भेला से एक गोटे के जान गेल अछि। दुर्घटना में पड़ि कऽ गोरखाक शहीद लखन गांवपालिका 2 रहनिहार 28 वर्षक याम बहादुर थापा के मृत्यु भेल अछि। शनिदिन लू 1 ख 8002 नंबर के बस आ बा 19 प 1473 नंबर के मोटरसाइकिल के ठक्कर देला से दुर्घटना भेल बताओल गेल अछि। धनुषा आ सिरहा जिला के जोरावाला कमला नदी में शनिदिन दोपहर में एकटा बचिया मृत अवस्था में फेला पड़ल बताओल गेल अछि। अंदाजी 10 वर्षीय ओ बचिया मृत अवस्था में फेला पड़ल आ पहचान खुलल नहीं सकल बताओल गेल अछि। सिरहा के बंदीपुर बैरेज आ धनुषा के पोरताहा बैरेज के बीच में बचिया मृत अवस्था में भेटल बताओल जा रहल अछि। बचिया के शव एखन पोरताहा स्थित समर हेल्थ केयर अस्पताल में राखल गेल अछि। मधेसी तथा थारू महिला लोकनि प्राथमिकताक संग मनाबयवला जितिया पाबनि आइ मनाओल जा रहल अछि। संतान के स्वास्थ्य आ दीर्घायु के कामना करैत जितिया पाबनि मनेबाक परंपरा अछि। आश्विन कृष्ण पक्ष सँ अष्टमी धरि मनाओल जायवला जितिया पाबनि के आइ दोसर दिन एवं महत्वपूर्ण दिन अछि। एहि दिन के जीवित पुत्री का दिन अर्थात खरजितिया समेत कहल जाइत अछि। आइ भोरे सँ महिला लोकनि 36 घंटाक उपवास बैसल छथि। एहि पाबनि में व्रत लेने महिला लोकनि थूक समेत नहि घोटऽ मिलबाक धार्मिक मान्यता रहला सँ एकरा मिथिलांचल में सबसँ कठोर पाबनि के रूप में समेत लेल जाइत अछि। एहि पाबनि में धूप दीप चाउर फूल चंदन लऽ कऽ जितवाहन भगवान के पूजा आराधना कयल जाइत अछि। साथे माटि अथवा गाय के गोबर सँ चील वा नढ़िया के प्रतिमा बनाओल जाइत अछि। गोबर सँ बनाओल गेल प्रतिमा के माथ में लाल सिंदूर के टीका लगाओल जाइत अछि। पूजा समाप्त भेलाक बाद जीवित पुत्रिका व्रत के कथा सुनऽ पड़बाक मान्यता रहल अछि। एना केला सँ पुत्र भेल महिला सबके पुत्र के आयु लंबा होयबाक आ नहि भेल महिला सबके पुत्र रत्न के प्राप्ति भऽ कऽ सुख समृद्धि प्राप्त होयबाक जनविश्वास अछि। व्रत के तेसर दिन रवि दिन अर्थात जितियाक अंतिम दिन ब्राह्मण सबके दान दक्षिणा आ भेटी दान केला के बाद खाना खेबाक परंपरा अछि। ओहि दिन के पारण समेत कहल जाइत अछि। व्रत के बाद और परिकार खाए मिलबाक रहल रहितो विशेषतः भात नैनी के साग आ कोदो के रोटी सबसँ पहिले मुख में ग्रहण करऽ पड़बाक परंपरा अछि। शुक्र दिन जितियाक पहिल दिन नहा खा अर्थात नहा कऽ मात्रे खेबाक दिन छल। पहिल दिन व्रतालु लोकनि विभिन्न जलाशय में स्नान कऽ घिउरा के पात में पीना शक्कर आ तोरी के तेल चढ़ौलेने छलनि। देवता के चढ़ौने तेल मध्य से अपन अपन साख संतान के समेत लगाबऽ पड़ैत अछि। व्रत के पहिल दिन पूजा के बाद कोदो के रोटी, नूनी के साग आ मछली खेबाक चलन अछि, जकरा माछ मरुआ समेत कहल जाइत अछि। विधि अनुसार पहिलका दिन के राति में भोर में कौआ बाजऽ पहिने ही व्रतालु महिला लोकनि ओठगन सम्पन्न करऽ पड़ैत अछि, अर्थात किछु खायवला चीज अपन ओठ में सटाबऽ पड़ैत अछि। प्राय जेहने महिला लोकनि ओठगन में दही चूड़ा खाइत छथि। व्रत बैससँ अगिलका दिन महिला लोकनि घिउरा के पत्ता में भगवान जितवाहन आ दिवंगत पितृ के प्रसाद चढ़ा कऽ चूड़ा दही आ मोट खेबाक प्रचलन अछि। संतान के दीर्घ जीवन, पुत्र प्राप्ति तथा पारिवारिक सुख शांति के लेल मनाओल जायवला जितिया पाबनि के धार्मिक, सांस्कृतिक तथा तांत्रिक महत्व समेत अछि। पौराणिक कथन अनुसार राजा शालिवाहन के राज में एकटा महिला के 7टा बेटा दैत्य उठा कऽ लऽ गेल छल। तकरा बाद राजा 7 बेटा के दैत्य से बचा कऽ फिरता घुराबऽ सफल भेल छलनि। वही कारण से महिला लोकनि वही दिन से शालिवाहन के जिमुत बहान नामांकन कऽ राजा के याद में उपवास बैसऽ लागल आ पाबनि मनाबऽ लागल जनविश्वास अछि। विजयादशमी के सभ्य, भव्य, व्यवस्थित आ सुरक्षित बनाबऽ बजाओल गेल सर्वपक्षीय बैसार में प्रशासनिक निकाय अनुपस्थित भेल अछि। श्री राम युवा कमिटी आ श्री महावीर युवा कमिटी संयुक्त रूप में रखने बैसार में सुरक्षा निकाय के प्रमुख अनुपस्थित भेलनि अछि। जिला प्रशासन कार्यालय से प्रशासक के अधिकृत दीपक कर्ण के मात्रे उपस्थिति रहल छल। विगत करीब 29 वर्ष से लगातार दुनू युवा कमिटी, गुठी संस्थान, जिला प्रशासन कार्यालय, सुरक्षाकर्मी, जनकपुर धाम उप महानगरपालिका, युवा क्लब, सामाजिक अगुवा सबके सहभागिता में बैसार कऽ कऽ प्रत्येक वर्ष विजयादशमी के कार्यक्रम व्यवस्थापन करबाक लेल प्रयास होइत आबि रहल रहितो एहि वर्ष प्रशासनिक निकाय आ सुरक्षाकर्मी उपस्थित नहि भेल में दुख व्यक्त कयल गेल अछि। राम युवा कमेटी, महावीर युवा कमेटी के 29 वर्ष से ये बैठक के आयोजना हुई है, जय में गुठी रहे है, जिला प्रशासन रहे है, जिला प्रहरी कार्यालय रहे है, खाने पानी रहे है। 1-2 कार्यालय छोड़ के बाकी कोनो कार्यालय के उपस्थिति यह नहीं छलै। ये हमरा सबके बहुत दुख के बात है कि आई ऐसे ऐसे जनकपुर में वाइटल कार्यक्रम हो रहा है, ये सब उपस्थित आई प्रथम बाजी जे एहन कि उपस्थित नहीं भेलै। मतलब हम सब जे कार्यक्रम है सबसे बड़ा कार्यक्रम है सुरक्षा के, आ सुरक्षा के आदमी में अब सी डी ओ साहब के अथी के भेज दिले प्रतिनिधि, सहायक सी डी ओ साहब आबि रहलै आ सी डी ओ साहब अपने नहीं प्रेजेंट है। एस पी साहब जानकी चौकी से सही साहब के भेज दैए, एते एते वाइटल मीटिंग होइए ओहिमे अथी सही एगो आ जाइए जानकी चौकी के, अपने नहीं होगी, बहुत दुख के बात है। बैसार में सहभागी जनकपुर धाम उप महानगरपालिका प्रमुख लाल किशोर शाह विजयादशमी सभ्य भव्य व्यवस्थित बनाबऽ अपने हरदम संग रहबाक बतौने छलनि। ओ देशे भरि के शक्तिपीठ सब में विजयादशमी मनेबाक भेलासँ जनकपुर धाम में सेहो कोनो कमी होबऽ नहि देबऽ स्वयं सचेत रहल बतौलनि। राज्य के सकरा भगवती भी हम ओतु गेल छी दर्शन करऽ के हिसाब से ओतु गेल छी। जनकपुर धाम उप महानगरपालिका ऑलवेज 24 आवर्स 24 घंटा मतलब जे छै से हमसब अपने सबके साथ छी। हमसब ओ सब कार्य योजना भी लाबऽ चाहै छी 24 घंटा वाला, लेकिन कहलखिन सुतऽ उठऽके हमसब ओ बात नहि करऽके छै। जतेक भी भऽ रहल छै एहिठाम सारा लोकके सहयोग से ही भऽ रहल छै। तऽ अपने सबके जे छै हरेक काममे एहि बेरके एकटा विशेष स्वरूप अहाँके होइ आ बाजा ताजा कहलखिन वास्तवमे ओकरा कंट्रोल कयल जाय, रोड तोड भी तोड़ऽके काम कम कयल जाय, बाँस ताँस लगाबऽ। श्री राम युवा कमिटी आ श्री महावीर युवा कमिटी प्रत्येक वर्ष जनकपुर धामक मुख्य शक्तिपीठ माता राजदेवी मंदिर सहित माता बौदी देवी मंदिर आ माता अन्नपूर्णा मरखाना मंदिर में होबयवला पूजा पाठ, बोकाबोली सहित मेला आ भीड़भाड़ के व्यवस्थापन करबाक संपूर्ण काम काज करैत आबि रहल अछि। संगे जनकपुर धाम उप महानगरपालिका के आओर शक्तिपीठ सब आ विभिन्न चौक सब में सेहो पंडाल आ मूर्ति सब निर्माण कऽ कऽ स्थानीय युवा क्लब सब भव्यताक संग विजयादशमी प्रत्येक वर्ष मेला के आयोजना करैत अछि। मुख्यमंत्री लालबाबू राउत समानता से मात्रे प्रदेश में समृद्धि एबाक धारणा रखलनि अछि। महोत्तरी के मठियानी में आयोजित नगरपालिका स्थित सामुदायिक विद्यालय के कक्षा 9 में अध्ययनरत छात्र छात्रा सबके लेल लैपटॉप वितरण कार्यक्रम में मुख्यमंत्री राउत प्रदेश भीतर रहल भेदभाव अंत करैत समानता लाइव तहन मात्र समृद्धि संभव रहबाक बतौलनि अछि। विश्व के समृद्ध देश सब में महिला, पुरुष, दलित, गैर दलित जेहन विभेद नहीं रहल उदाहरण दैत मुख्यमंत्री राउत अपना सबके समेत समृद्धि प्राप्त करऽ के अछि तऽ विभेद अन्त करऽ पड़त आ ओहिके लेल प्रदेश सरकार अगाडि बढ़ि रहल हुनक कहब छलनि। प्रदेश सरकार समाज में रहल विभेद अन्त करऽ के लेल बेटी पढ़ाओ बेटी बचाओ कार्यक्रम संचालन कऽ चुकल उल्लेख करैत ओ किछु दिन भित्रे दलित सशक्तिकरण ऐन आ मदरसा शिक्षा बोर्ड जेहन विधेयक पारित करऽ लागल समेत धारणा रखने छलनि। मुख्यमंत्री राउत मठियारी नगरपालिका कक्षा 9 के छात्र छात्रा सबके लैपटॉप उपलब्ध कराकर प्राविधिक शिक्षा के विकास में महत्वपूर्ण टेवा पहुँचौने कहैत प्रशंसा कयने छलनि। मठियानी नगरपालिका प्रमुख हरिप्रसाद मंडल के अध्यक्षता में भेल कार्यक्रम में सामाजिक विकास राज्य मंत्री अभिराम शर्मा, प्रदेश सभा सदस्य रामशीष यादव, जिला समन्वय समिति मोहतरीक सभापति सुरेश प्रसाद सिंह, समाजवादी पार्टी प्रदेश समिति सदस्य मोजिम राइन सहितक वक्ता लोकनि अपन अपन धारणा रखने छलनि। कार्यक्रम में श्रीराम मावी मठियानी के 74 आ मावी मझौरा के 25 छात्र छात्रा के लैपटॉप वितरण कयल गेल अछि। अपन न्यूज में किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद हिंदू राष्ट्र के मांग करैत आयल हिंदू परिषद नेपाल जनकपुर धाम में जनजागरण कार्यक्रम आयोजन केलक। बंदूक उठाकर कोनो शासन नहि एला सँ बंदूक छोड़ि कऽ राजनीतिक मूलधार में आबऽ विप्लव समूह के वरिष्ठ नेता नेपाल के आह्वान। आ चीनिया राष्ट्रपति शी जिनपिंग दसैँ लगले नेपाल भ्रमण में बात। पुनः स्वागत है अपन न्यूज में। अब बाकी समाचार। हिंदू राष्ट्र के मांग करैत आयल हिंदू परिषद नेपाल जनकपुर धाम में जनजागरण कार्यक्रम के आयोजन केलक अछि। समाज में हिंदू राष्ट्र पुनर्स्थापना के लेल परिषद जागृति एवं संदेशमूलक सामाजिक एवं धार्मिक क्रियाकलाप तथा सांस्कृतिक कार्यक्रम संचालन करैत आबि रहल अछि। कार्यक्रम में हिंदू परिषद नेपाल के राष्ट्रीय अध्यक्ष संतोष पटेल नेपाल में कोनो शासन व्यवस्था रहलो पर हिंदू राष्ट्र बनाओल जेबाक चाही धारणा रखलनि अछि। देश में हिंदू धर्म पर लगातार आक्रमण भऽ रहल हुनक कहब छलनि। इंडोनेशिया की महारानी जो मुस्लिम थी उसने भी हिंदू धर्म अपना लिया। विभिन्न जगह में, अभी अमेरिका में देखिए दर्जनों लोग, हजारों के संख्या में लोग हिंदू धर्म अपनाए जो क्रिश्चियन हो गए थे। जो हमारे हिंदू समाज में नेपाल में भी जो लोग क्रिश्चियन हो गए, हम लोग भी उनको घर वापसी का कार्यक्रम शुरू किए हैं। अभी हमने सैकड़ों लोगों को जो हिंदू से क्रिश्चियन हो गए थे उनको भी हम लोगों ने फिरता ले आया। इतना ही नहीं, हिंदू समाज को डाइवेस्ट करने के लिए लव जिहाद के नाम में नेपाल हिंदू धर्म पर आक्रमण के घटना सब भ रहल पछिलका समय गाय मार से लऽ कऽ हिंदू धर्म के मठ मंदिर तोड़नाइ धरि के गतिविधि हिंदू धर्म पर के आक्रमण के घटना सबके उदाहरण रहल हुनक तर्क छलनि। हिंदू परिषद नेपाल 2072 साल में स्थापना भेल अछि। कार्यक्रम में परिषद जनकपुर धाम के नगर अध्यक्ष मिथिलेश झा, सर्लाही अध्यक्ष कृष्णकांत झा, शत्रुघ्न शाह, रमेश ठाकुर, सरोज मिश्र, मुरली मनोहर मिश्र लगायत सबके उपस्थिति छलनि। राथी कोल कंपनी अपन उत्पादन सभक विषय में विक्रेता सबके जानकारी आ परामर्श केलक अछि। जनकपुर धाम में एक भेंटघाट कार्यक्रम के आयोजना कऽ कऽ कंपनी अपन उत्पादन सब काठ फर्नीचर सहित विभिन्न वस्तु सब जोड़बाक आओर कोल सबसँ उपयोगी रहल प्रमाणित कर विभिन्न उदाहरण सेहो प्रस्तुत केने छल। मंगवाया जापान से, फॉर्मुलेशन मंगवा के टेस्टिंग की, उसको खोजबीन किया, बहुत बार टेस्ट ट्रायल किया, फिर सैंपल दिया प्रोडक्ट मार्केट में। उसके बाद वो जब एक्सेप्ट हुआ, उसके बाद जो है एकदम फुल उसको लेकर कि ये चीज़ जो है 100% गारंटीड प्रोडक्ट है, फिर हमने इसको बाज़ार में निकाला। आज के दिन में ये पूरे नेपाल में अवेलेबल है और अन्य सामान राठी के हार्डवेयर सामान भी एडिसिव के साथ में बेचा जाता है, तो वो सब भी अन्य पूरे नेपाल में अवेलेबल है। स्थानीय उत्पादन भेला सँ और राथी कोल और उत्पादन सँ राथी कोल लाभदायक हेबाक दावी कयल गेल अछि। कार्यक्रम में जनकपुर धाम के व्यापारी विक्रेता संगे कारपेंटर सबके सहभागिता छलनि। काठमांडू के चावल स्थित ओम अस्पताल में पत्थरी के ऑपरेशन केने एक महिला के मृत्यु भेल अछि। धादिङ के गंगा जमुना गाउँपालिका 29 वर्षक अनिता गुरुङ के मृत्यु भेल अछि। शुक्र दिन अस्पताल पहुँचल गुरुङ के चिकित्सक सब आइ भिनसर पत्थरी निकाल शल्यक्रिया केने छल। शल्यक्रिया के बाद गुरुङ के अवस्था सामान्य भेल कहैत वार्ड में घुसकाओल गेल छल। चिकित्सक अवस्था सामान्य कहने 6 घण्टा बीतल नहि पौलासँ हुनक मृत्यु भेला के बाद मृतक के परिवारजन सब आक्रोश व्यक्त केने छल। शल्यक्रिया के बाद स्वास्थ्य ठीक भेल बीमारी के मृत्यु भेला बाद मृतक के परिवारजन अस्पताल के लापरवाही सँ गुरुङ के मृत्यु भेल आरोप लगौने छलनि। अस्पताल बीमारी के मृत्यु ऑपरेशन में भेल लापरवाही नहि भऽ कऽ हार्ट अटैक के कारण भेल दावी केलक अछि। पत्थरी के सफल शल्यक्रिया भेल बतौने चिकित्सक किछु समय के बाद मुटु चल छोड़ने कारण गुरुङ के मृत्यु भेल जनौला के बाद मृतक के परिवारजन सब आंदोलन में उतरल छल। ओ सब चिकित्सक के इलाज में लापरवाही केने कारण ऑपरेशन सफल भेल पर गुरुङ के जान गेल आरोप लगौलक अछि। ओम अस्पताल में किछु महीना आगा सेहो पथरी के शल्यक्रिया के क्रम में सिन्धुपाल्चोक एकटा महिला के मृत्यु भेल छल। कंचनपुर के 13 वर्षक बच्चिया निर्मला पंत के न्याय के लेल भेल आंदोलन में घायल भेल सबके इलाज के मांग करैत कंचनपुर के प्रमुख जिलाधिकारी सुशील कुमार वैद्य मार्फत प्रधानमंत्री के ज्ञापन पत्र बुझाओल गेल अछि। घटना के 14 महीना बीत चुकलो पर निर्मला के न्याय नहीं मिलल आ घायल सबके इलाज में सरकार गंभीर नहीं भेल कहैत अधिकार कर्मी सहित नेपाली कांग्रेस शनिदिन प्रमुख जिलाधिकारी वैद्य मार्फत प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के ज्ञापन पत्र बुझौलक अछि। ज्ञापन पत्र में सरकार घायल प्रति दुर्व्यवहार कयने घायल सब में कोनो समस्या देखल गेल पर आजीवन इलाज कयल जयबाक चाही आ हुनका सबके जीवन निर्वाह के लेल मासिक भत्ता के व्यवस्था कयल जयबाक चाही मांग समेत कयल गेल अछि। प्रमुख जिलाधिकारी वैद्य प्रशासन के संपर्क में आयल घायल सबके सरकार बीतल वर्ष पठौने 6 लाख रुपया विभिन्न चरण में वितरण कयल गेल धारणा रखलनि। सरकार तोकने से बेसी शुल्क 30 दिन भीतर फिर्ता आ समायोजन करत चितवन मेडिकल कॉलेज सीएमसी सहमत भेल अछि। एहि संगे 3 सप्ताह से जारी विद्यार्थी के आंदोलन फिर्ता भेल अछि। जिला प्रशासन कार्यालय चितवन में शनिदिन आंदोलनरत विद्यार्थी चितवन मेडिकल कॉलेज आ विद्यार्थी के प्रतिनिधि त्रिपक्षीय परामर्श भेल छल। बैसार शुल्क संबंधी अध्ययन कर जिला प्रशासन कार्यालय आ शिक्षा कार्यालय के 1 गोटे प्रतिनिधि, चितवन मेडिकल कॉलेज के 2 गोटे प्रतिनिधि, आंदोलनरत विद्यार्थी के 2 गोटे प्रतिनिधि आ अभिभावक के दिस से 1 गोटे प्रतिनिधि रहल कार्यदल गठन कयलक अछि। कार्यदल और शुल्क लऽ कऽ नहि लेने कार्यदल और शुल्क लऽ कऽ नहि लेने अध्ययन कऽ कऽ आसिन 10 गते भीतर जिला प्रशासन कार्यालय में प्रतिवेदन बुझाओत। प्रतिवेदन अनुसार और कदम चलबाक सहमति भेल चितवन मेडिकल कॉलेज के प्रमुख संचालक हरिश्चंद्र नेपा ने जानकारी देलनि अछि। उपराष्ट्रपति नंद बहादुर पुन शिक्षा प्रणाली में सुधार के आवश्यक रहल बतौलनि अछि। नेपाल शिक्षक महासंघ द्वारा शनिदिन आयोजित प्रथम राष्ट्रीय परिषद के उद्घाटन करैत ओ शिक्षक पाठ्यक्रम तथा पाठ्य पुस्तक के सेहो सुधार कऽ शिक्षा के सुधारल जेबाक आवश्यकता रहल बतौलनि। शिक्षक सभक केवल बाल बच्चा के औपचारिक ज्ञान देबाक गुरु मात्र नहि भऽ कऽ समाज सुधारक आ परिवर्तन के संवाहक समेत रहल ओ धारणा रखने छलनि। नेकपाक वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल बंदूक उठा कऽ कोनो शासन नहि एलासँ बंदूक छोड़ि कऽ राजनीतिक मूलधार में आब विप्लव समूह के आह्वान कयलनि अछि। अंतर्राष्ट्रीय शांति दिवस के अवसर में शनिदिन बारूदी सुरुंग प्रतिबंध अभियान नेपाल काठमांडू में कयने कार्यक्रम में ओ बुद्ध के देश में आब हत्या, हिंसा आ शांति के संभावना नहीं रह के चाही बतौलनि। ओ शक्ति के अहंकार से समस्या समाधान भेनाइ के बदला और बढ़ैत जेबाक कहैत समय संयम भऽ कऽ आगाँ बढ़नाइ आवश्यक रहल धारणा रखले छलै। नेता नेपाल विश्व में शांतिक संदेश देबाक लेल सब राजनीतिक दल एक भेनाइ सेहो आवश्यक रहल धारणा रखलनि। कार्यक्रम में मानवाधिकार कर्मी कपिल श्रेष्ठ आ गौरी प्रधान दीर्घकालीन शांति कायम कर समय में सचेत होबा आग्रह कयलक अछि। कार्यक्रम में बारूदी सुरंग आ एकर असर के विषय में जानकारी कराओल गेल छल। अपन न्यूज में फेर से किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद बंदूक उठा कऽ कोनो शासन नहि आयत कहैत बंदूक छोड़ि कऽ राजनीतिक मूलधार में आबऽ विप्लव समूह के उपाध्यक्ष नेपाल के आह्वान आ चीनिया राष्ट्रपति शी जिनपिंग दसैँ लगले। पुनः स्वागत है अपन न्यूज में। आब बाँकी समाचार। सभामुख कृष्ण बहादुर महरा यूरोशियन देश के सभामुख के बैसार में भाग लेबऽ शनिदिन काजाख्स्तान प्रस्थान कयलक अछि। 6 सदस्यीय नेपाली प्रतिनिधि मंडल के नेतृत्व करैत ओहि दिस प्रस्थान कयलनि अछि। यह सेप्टेम्बर 22 से 25 धरि काजाख्स्तान के अस्ताना में होबय लागल यूरेशियन देश के संसद सभक सभामुख के चारिम बैसार में सभामुख महरा नेतृत्व के प्रतिनिधिमंडल ओतऽ सहभागी हैत। प्रतिनिधिमंडल में प्रतिनिधि सभाक सांसद मान बहादुर विश्वकर्मा, राधा गेवाली, अमृता देवी अग्रहरी, संघीय सांसद सचिवालय के प्रमुख लेखा नियंत्रक बसंत राज सिगदेल आ सभामुख के स्वकीय सचिव डोर बहादुर पुन सहभागी रहल अछि। चीनिया राष्ट्रपति शी जिनपिंग दसैँ लगले नेपाल भ्रमण में अयबाक पक्का भेल अछि। ओ भारत होइत नेपाल आबऽ लागल आ ओहि पश्चात बेजिंग घुरता कार्यक्रम अछि। शी जिनपिंग भारत चीन औपचारिक सम्मेलन के लेल 11 अक्टूबर में भारत जाय लागल छथि। संभवतः ई सम्मेलन तमिलनाडु में हैत। बीतल वर्ष मोदी चीन गेल छलथि। मोदी संगे के अनौपचारिक सम्मेलन के बाद शी नेपाल अयबाक पक्का भेल स्रोत जनौलक अछि। स्रोत के अनुसार 14 अक्टूबर अर्थात 27 आसिन में आओत आ भोर में अपन स्वदेश घुरबाक कार्यक्रम अछि। सी के भ्रमण के पूर्व संध्या में चीनिया कम्युनिस्ट पार्टी के विदेश विभाग के टोली सेहो नेपाल आबि रहल अछि। टोली नेकपाक नेता सब संगे परामर्श करत। गोरखा केन्द्र बिन्दु भऽ कऽ शनिदिन भिनसर 4 रेक्टर स्केल के भूकंप गेल अछि। राष्ट्रीय भूकंप मापन केंद्र के अनुसार गोरखा सिरानचोक गाउँपालिका 1 केराबारी के केंद्रीय बिन्दु भऽ कऽ भूकंप गेल अछि। केंद्र के भूकंपविद मुकुंद भट्टराई भिनसर 6:19 में भूकंप गेल जानकारी देलनि अछि। भूकंप के धक्का घोरका, धादिङ, तनहु आ लमजुङ में महसूस कयल गेल छल। एक सप्ताह के बीच में एहिसँ पहिने सुदूरपश्चिम में 3टा आ लमजुङ केंद्र बिन्दु भऽ कऽ 1टा भूकंप जा चुकल अछि। पश्चिम नवलपरासी के परासी में नेपाली सेनाक हवलदार संग मिलकर एक महिला अपने श्रीमान के हत्या केलक अछि। रामग्राम नगरपालिका 3 घोड़पाली रहनिहार 35 वर्षक सरस्वती पोखरेल पांडे अपने श्रीमान 41 वर्षक रविन्द्र पांडे के हत्या केने रहस्य खुजल अछि। घटना शंकास्पद भेला के बाद पुलिस सरस्वती के 3 दिन आगा नियंत्रण में लेने छल। शोधपूछ के क्रम में ओ सेनाक हवलदार संग मिलकर अपन श्रीमान के हत्या केने बयान देने छलनि। उनके बयान के आधार में सेना काली ध्वजगण परासी में हवलदार बम बहादुर घरती के पुलिस समेत पकड़ने अछि। घरती आ सरस्वती बीच किछु महीना से अनैतिक संबंध रहल बयान के क्रम में खुजल अछि। मृतक पांडे के परिवार हरौने कहैत खोज तलाश के लेल प्रहरी कार्यालय में निवेदन देने छल। हत्या भेल 15 दिन के बाद हुनक शव घर समीप सेफ्टी टैंक से बीतल 7 दिन पुलिस बरामद केने छल। मृतक पांडे घरती आ कन्या के रात के समय में अपने घर भीतर बैसल देखने छल। घटना बाहर आब नहीं देब दुनू गोटे ओकरा ऊपर मारिपीट कऽ हत्या केने बयान में खुजल अछि। आब स्पोर्ट्स न्यूज। साफ अंडर 18 फुटबॉल में नेपाल समूह चरण के अंतिम खेल में रवि दिन भूटान संग प्रतिस्पर्धा करत। उपाधि पर हैट्रिक करबाक दाव में रहल नेपाल समूह चरण के अंतिम खेल में सहज जीत के संग सेमीफाइनल पहुंचबाक लक्ष्य में अछि। मुदा भूटान पहिल खेल में नेपाल के अंतिम में बराबरी करबाक तैयारी के संग मैदान में उतरबाक लक्ष्य रखने अछि। मुदा रवि दिन के खेल में नेपाल विजय भेल तऽ 4 अंक के संगे सेमीफाइनल पहुंचला से मालदीव्स आ भूटान बीच के नतीजा से सेमीफाइनल में पहुंचबाक दोसर टीम के निष्कर्ष लागत। 2015 में पहिल बेर नेपाल में आयोजना भेल अंडर 18 साफ चैंपियनशिप के उपाधि नेपाल जितने छल। भूटान में भेल दोसर संस्करण उपाधि सेहो नेपाल जितने छल। नेपाल 2017 में भेल दोसर संस्करण में पहिल खेल में भूटान संग 1-0 से पराजित भेल छल। ओहि आश्चर्यजनक नतीजाक लेल भूटान जतेक बेर समेत मूव बनेबाक खतरा रहत। नेपाल आ भूटान बीच के खेल रवि दिन बेरिया में 3 बजे से शुरू हैत। अंत में हेडलाइंस एक बेर फेर से। धरान में मोटरसाइकिल दुर्घटना भेला से 1 गोटे के मृत्यु। दांग में मोटरसाइकिल दुर्घटना में 2 गोटे के जान गेल। मधेसी तथा थारू महिला लोकनि प्राथमिकताक संग मनाबय वाला जितिया पाबनि मनाओल जा रहल। हिंदू राष्ट्र के मांग करैत आयल हिंदू परिषद नेपाल जनकपुर धाम में जनजागरण सभा के आयोजना केलक। बंदूक उठेला से शासन नहीं हैत कहैत राजनीतिक मूलधार में आब विप्लव समूह के नेकपाक वरिष्ठ नेता नेपाल के आह्वान। आ चीनी राष्ट्रपति शी जिनपिंग दसैँ लगले नेपाल भ्रमण में एबाक पक्का। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।